पप्पा। हँ। चायके चुस्की लऽ रहल छी। अच्छा पप्पा। हँ। कोनो आओर एगो कोनो हास्यवला कोनो खिस्सा सब कहू ने, सभा तभा अच्छा सब वला धिया पुता कोनो। वला हास्य जे छै, ई खिस्सा कहै छियौ। ई दादाके जे मामा रहथिन, ओ हमरा सबके सुनेने रहथि। ओ घटकराज रहथिन सौराठके। अच्छा, घटकैती करै छलखिन? हँ, घटकराज। अच्छा। तऽ सौराठके रहथिन। वएह ई खिस्सा कहने रहै जे चारि भाँइ रहै आ चारू तोतराइ। अच्छा, चारू भाय तोतराइ? हँ, चारू तोतराइ। तऽ जे घटक घर कथा लए मे पहुँचे आ लड़का सब गप करै, ओ भागि जाइ। अन्तमे ओकर मामा कहलकै जे सभा चलै छै। तऽ जाय लगलै तऽ चारू भाइके ओकर माय सिखेलकै आ मामा जे तू सब एक शब्द ओहिठाम मुँह नहि खोलिहे, चुपचाप खाली बैसल रहिहे। बड़ बढ़िआँ गेलै। तऽ जहन चारू भाइ सभागाछी गेल, सतरंजी बिछायल गेल बैसल, तऽ 2 नम्बर जे भाय रहै, ओकर नजरि पड़लै एकटा बानर पर। जखन बानर पर नजरि पड़लै तऽ ओकरा नहि रहल गेलै। कहै छै, भैया भैया, ओ बानर। अथी तेसर नम्बर जे रहै से कहलकै, मामा कहू चुप रही लए। तऽ सबसँ जेठका जे रहै से कहै छै, ई तऽ बुलबके लागि गेलै, कहियो नहि सुधरतै। तऽ सबसँ छोटका तहन नहि रहल गेलै, तब बदलत हम चुप्पेती। ओ बाजि देलकै। बियाह भेलै कि नहि? तकर बाद फेर मामा पास आँखि ताँखि देखल, चुप रहल। तऽ जहन घटक एलै, बर सब तऽ बड़ सुन्दर, चारू बियाहक लायक छथि, बड़ सुन्दर छथि। आ कि मामाके नहि रहल गेलै, ओ कहलकै, एतन की देखल गेलै? तानन थोक हुअ दियौ, तानन थोक। मामो से आ चल।